नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनो का मुख्य समाचार। दल सभक बीच में सहमति भेल त प्रधानमंत्री राजीनामा देवले तैयार हल गृहमंत्री गच्छेदारक दावी। हजारों व्यक्ति सब अन्य पार्टी परित्याग क मधेसी जनताकार फोरम लोकतांत्रिक में कयलक प्रवेश। दलित तत्मा समाजक महाधिवेशन सम्पन्न, 25 सदस्यीय समिति गठन। जिला विकास समिति धनुषा कर्मचारी ऊपर कयल गेल घटना के विभिन्न कर्मचारी संगठन द्वारा निंदा। युवती के अश्लील वीडियो खींच क ब्लैकमेल कयनिहार एकटा युवक धनुषा पुलिसक नियंत्रण में। सशक्त भारतीय माओवादी बल शत्रु समाप्त करय के नाम में क्रूर हत्या के श्रृंखला बंद कर लागल। उप प्रधान तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार दल सब बीच में सहमति भ जाय त प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई राजीनामा देबाक लेल तैयार रहल बतौने छलखिन। धनुषाक देवपुरा रूपैठा आ बलहा सघरा में आयोजना कयल गेल पार्टी प्रवेश कार्यक्रम के संबोधन करैत मंत्री गच्छेदार सहमति के बाधक प्रधानमंत्री नहि बनत बतौने छलखिन। विघटित संविधान सभा के सबसँ पैघ राजनीतिक दल एकीकृत नेकपा माओवादी के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार बनाओल जा सकैत अछि, मुदा ओहि में दल सब सहमति नहि भेल त प्रधानमंत्री के राजीनामा द सकैत छथि, गच्छेदारक कहब छलनि। उप प्रधानमंत्री गच्छेदार दल सब बीच में सहमति के लेल विमर्श भ रहल बतबैत अगहन पुष भीतर दल सब बीच में सहमति हेबाक विश्वास व्यक्त कयने छलखिन। ओ संविधान सभा के निर्वाचन के विकल्प सेहो नहि रहल बतबैत संहिता आ समावेशी सहितक संविधान बनाओल जायत बतौने छलखिन। गच्छेदार कार्तिक भीतर बजट नहि आनल जायत त देश में आर्थिक संकट आयत बतौने छलखिन। गच्छेदार विपक्षी दल सबके बजट के सहमति के बाधक के रूप में नहि लेबा आग्रह सेहो कयने छलखिन। ओ मधेशवादी दल सब बीच में एकटा पार्टी के निर्माण होबय नहि सकत बतबैत ओ संविधान सभा के निर्वाचन में मधेशवादी बीच में मोर्चाबंदी क निर्वाचन में जाय सकैया बतौने छलखिन। धनुषाक बाला बकरा में आयोजित पार्टी प्रवेश कार्यक्रम अंतर्गत आइ हजारों व्यक्ति सब अन्य पार्टी परित्याग क मधेसी जनताकार फोरम लोकतांत्रिक में प्रवेश कयने अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के निवर्तमान गामी सुगा मतकरी के अध्यक्ष किशोरी यादव, सद्भावना पार्टी आनन्दी देवी के राम गोविन्द यादव, मौलाना मौलवी यूसुफ रायन, फोरम नेपालक जिला सदस्य विनोद रोहिता सहितक हजारों व्यक्ति सब नेपाल सद्भावना पार्टी आनन्दी देवी, मधेसी जनताकार फोरम नेपाल, एकीकृत नेकपा माओवादी, नेकपा एमाले, नेपाली कांग्रेस लगायतक पार्टी परित्याग क फोरम लोकतांत्रिक में प्रवेश कयने अछि। पार्टी अध्यक्ष एवं उप प्रधान तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार, उपाध्यक्ष रामेश्वर राय यादव तथा जिला अध्यक्ष उमाशंकर अरगड़िया संयुक्त रूप में अबीर माला लगाकर पार्टी प्रवेश कयनिहार सबके स्वागत कयने छलखिन। दलित तत्मा समाज सेवा समितिक प्रथम जिला अधिवेशन सम्पन्न भेल अछि। समितिक केन्द्रीय अध्यक्ष राम आशीष दास के अध्यक्षता आ पूर्व सभासद संजय कुमार शाह के प्रमुख अतिथित्व में सम्पन्न कार्यक्रम में समिति के सदस्य मुनि देवी दास स्वागत मंतव्य व्यक्त कयने छलीह। महाधिवेशन सँ 25 सदस्यीय जिला कार्य समिति गठन कयल गेल अछि। समितिक अध्यक्ष में राजदेव दास, उपाध्यक्ष में जयनारायण दास, सचिव में गंगा प्रसाद दास, कोषाध्यक्ष में रामसेवक दास चयन भेल अछि त सदस्य में जोगिन्द्र दास, भगलू दास, श्रीपति दास, विष्णुदेव दास, चौठी दास, हगुरु दास सहितक व्यक्ति सब चयन भेल अछि। विगत किछु दिन से आंदोलित नेपाल पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति धनुषा अपन विभिन्न मांग सहित उप प्रधान एवं गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। पार्टी कार्यक्रम में सहभागी होबा ओतय पहुंचल गृहमंत्री प्रधानमंत्री कार्यालय, शिक्षा मंत्रालय, शिक्षा विभाग तथा अर्थ मंत्रालय के बुधहात लिखल गेल ज्ञापन पत्र बुझाओल गेल छल। ज्ञापन पत्र में पीसीएफ शिक्षक सब 2069 भादो 12 गते शिक्षा मंत्रालय के धरना कार्यक्रम में पुलिस कने बल प्रयोग में शिक्षित घायल भेल 5 गोटे शिक्षक सबके उपचार खर्च उपलब्ध कराबय पड़य के, पीसीएफ शिक्षक सभक स्पष्ट अभिलेख मंत्रालय में राखय पड़य के, अन्य शिक्षक सरह पीसीएफ शिक्षक के सेहो समान तलब देबय पड़य के लगायतक मांग सब समेटल गेल संघर्ष समिति के केन्द्रीय सदस्य विनोद प्रसाद रोहिता जानकारी करने छलखिन। ज्ञापन पत्र बुझबैत रोहिता विभिन्न बहाना में सरकार द्वारा बेर बेर ठगी क अपना सभक श्रम शोषण कयल जा रहल बतौने छलखिन। युवा संघ नेपालक 5म जिला अधिवेशन धनुषाक नक्टाझिज में या 18 गते से होबय जा रहल अछि। अधिवेशन में सहभागी होबय एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल आबि रहल छथि, मुदा किछु अराजक तत्व सब नेता नेपाल नहि आबि रहल गलत प्रचार कयने प्रति अपन गंभीर ध्यानाकर्षण भेल युवा संघ नेपालक धनुषा संयोजक राजकुमार यादव द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। समिति कोनो किसिमक भ्रम में नहि पड़ अपन कार्यकर्ता लगायत सम्पूर्ण सब साधारण संघ अपील कयने अछि। जिला विकास समिति धनुषाक 2 गोटे कर्मचारी इंजीनियर लक्ष्मीनारायण महतो आ लेखाधिकृत मदन मोहन लाल कर्ण ऊपर मधेश क्रांति फोरमक अध्यक्ष राम विनोद यादव सहित 20-25 गोटे के संख्या में आयल कार्यकर्ता सब मारपीट करा के संगे गायर बेइज्जत केने प्रति विभिन्न कर्मचारी संबंध संघ संस्था सब घोर निंदा केने अछि। स्थानीय निकाय कर्मचारी संघ गाविस सचिव हकित संरक्षण केन्द्र धनुषा घोर बसना एवं निंदा केलक अछि। एहि बीच कर्मचारी संबंध विभिन्न संगठन सब आए प्रमुख जिला अधिकारी के ज्ञापन पत्र समेत बुझौलक अछि। एम्हर निलंबित कर्मचारी सब जबरदस्ती हाजिर भेल आ ओहि संदर्भ में जानकारी मंगला बाद मान सम्मान में ठेस पहुंचल जका अपना ऊपर आरोप लगाओल गेल मधेश क्रांति फोरमक अध्यक्ष राम विनोद यादव द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। ओ अपना ऊपर लगाओल गेल आरोप में कोनो सत्यता नहि रहल बतौने छलखिन। जीबी सँ स्रोत देने जानकारी अनुसार काल्हि महतो आ कर्ण सहित 7 गोटे गाविस सचिव समेत हाजिर भेल छल। युवती के अश्लील फोटो आ वीडियो खींच कऽ ब्लैकमेल केनिहार एकटा युवक के धनुषा पुलिस जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 16 से गिरफ्तार केलक अछि। युवती के अश्लील फोटो एवं एमएमएस बना कऽ सार्वजनिक केनिहार कपिलेश्वर वार्ड नंबर 16 के 28 वर्षीय रंजित दास के गिरफ्तार कयल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रहरी निरीक्षक गोविंद पुरी के नेतृत्व में गेल टोली दास के अपन घरे से गिरफ्तार केने जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। दास ऊपर आइ सार्वजनिक अपराधक मुद्दा दर्ता करा कऽ आवश्यक अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी निरीक्षक पुरी जानकारी देने छलखिन। दास युवती के फोटो खींच कऽ ब्लैकमेल करऽ के अश्लील शब्द प्रयोग करऽ के संगे डरा धमका कऽ समाज में घृणित काज करैत आबि रहल छल पुलिसक कहब रहल अछि। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई नया जंग बहादुर बनक लेल अपने लाइव पड़ल बतौने छलखिन। भक्तपुर में भेल एक कार्यक्रम में सचिव पोखरेल भारतक आड़ में भट्टराई नया जंग बहादुर के रूप में आवत चाहि रहल आरोप लगौने छलखिन। बाबूराम सहमति के लेल बाट नहि खोललक तऽ पूर्व राजा जकाँ हालत बना देबऽ के चेतावनी दैत नेता पोखरेल तिहाड़ धरि में राजनीतिक निकास निकालऽ के धारणा रखने छलखिन। पोखरेल वर्तमान सरकारक नेतृत्व में कोनो हालत में चुनाव होबऽ नहि सकत कहैत महदी चुनाव के बाद क दल सबके ओझराहट में रखने उल्लेख कयने छलखिन। राजनीतिक निकासक विषय में साझा धारणा बनाबऽ बैसल सत्ता गठबंधन मोर्चा के बैसार से कार्तिक मसाल धरि पूर्ण बजट लाबऽ के निर्णय कयल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संयोजक रहल संघीय लोकतांत्रिक गणतांत्रिक मोर्चा पूर्ण बजट लाबऽ के विषय में सहमति जुटाबऽ प्रचण्ड के जिम्मेवारी देलक अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल बैसार में पूर्ण बजट नहि आबऽ धरि देश आर्थिक संकट में फंसऽ के निष्कर्ष सहित कार्तिक महीना धरि में बजट लाबऽ के निर्णय केने प्रवक्ता प्रेम बहादुर सिंह जानकारी कोने छलखिन। राजनीतिक संकट समाधान के लेल बैसार से साझा धारणा बनाबऽ नहीं सकल सब विकल्प के खुला राय के विमर्श कर के 17 गते बैसार वही संविधान सभा चुनाव पुनर्स्थापन के विषय में ठोस निर्णय कयल जायत सिंह बतौने छलखिन। बैसार में नया सरकार गठन आ विवादित विषय के पैकेज से समाधान खोजऽ के लेल नेता सब बीच एकमत देखल गेल छल। पार्टीक आगामी महाधिवेशन वर्तमान राजनीतिक संकट आ समाधानक उपाय लगायतक विषय में विमर्श करब बैसल नेकपा माओवादी के पदाधिकारी सभक बैसार आइ सम्पन्न भेल अछि। आइ भोर पार्टी कार्यालय बुधनगर में बैसल बैसार महाधिवेशन के तैयारी के स्वरूप जिम्मेवारी बाँटफाँड़ लगायतक आधारभूत विषय सब में विमर्श कयने नेता खड़ग बहादुर विश्वकर्मा जानकारी कोने छलखिन। सोम दिन से शुरू भेल केंद्रीय समिति के बैसार में अध्यक्ष मोहन वैद्य प्रस्तुत कयने प्रतिवेदन पर पुनः काल्हि से विमर्श जारी रहत विश्वकर्मा बतौने छलखिन। विदेशी मुद्रा तस्करी के अभियोग लागल वरिष्ठ प्रहरी उपरीक्षक रविराज श्रेष्ठ निलंबन में पड़ल अछि। छानबीन के क्रम में श्रेष्ठ में संलग्नता रहल देखला गेला बाद प्रहरी प्रधान कार्यालय के सिफारिश में हुनका गृह मंत्रालय निलंबन केने छैक। मंत्रालय निलंबन के प्रहरी पत्र प्रधान निलंबन के पत्र प्रहरी प्रधान कार्यालय में पठौलक अछि। श्रेष्ठ के 3 महीना के लेल निलंबन कयल गेल अभियोग पुष्टि भेल तऽ थप कार्रवाई भऽ सकबा गृह मंत्रालय जनौलक अछि। बीतल आश्विन 19 गते त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में दुबई जाय लागल जहाज में 1,24,00,000 बराबर के विदेशी मुद्रा पुलिस जब्त केने छल। छानबीन के लेल प्रहरी प्रधान कार्यालय एआईजी विष्णु प्रसाई के संयोजकत्व में छानबीन समिति गठन केने छल। सशक्त भारतीय माओवादी वर्ग शत्रु समाप्त करऽ के नाम में क्रूर हत्या के श्रृंखला बंद कर लागला। भारतक मध्य तथा पूर्वी राज्य में जबरदस्ती प्रभाव कायम करैत आओर माओवादी पार्टी वर्ग शत्रु के क्रूर शैली से हत्या नहि कर कार्यकर्ता सबके निर्देशन देलक अछि। भारतीय उग्रपंथी माओवादी कार्यकर्ता सब प्रहरी तथा प्रहरी के सुराकी के आरोप में पकड़ाव पड़ल व्यक्ति सबके क्रूरतापूर्वक हत्या करैत आबि रहल छल। पछिलका बेर झारखंड में पुलिस अधिकारी फानिंस इंद्रुवा के हत्या के बाद माओवादी भीतर एहन शैली के हत्या के विषय में गंभीर बहस भेल बीबीसी जनौलक अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 27 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। दल सभक बीच में सहमति भेल तऽ प्रधानमंत्री राजीनामा देत गृहमंत्री गच्छेदारक दावी। हजारों व्यक्ति सब अन्य पार्टी परित्याग कर मधेसी जनतात्मक लोकतांत्रिक में कयलक प्रवेश। दलित तत्मा समाजक महाधिवेशन सम्पन्न। 25 सदस्यीय समिति गठन। जिला विकास समिति धौंसा कर्मचारी पर कयल गेल घटना के विभिन्न कर्मचारी संगठन द्वारा निंदा। युवती के अश्लील वीडियो खींचकर ब्लैकमेल कयनिहार एकटा युवक धनसा पुलिसक नियंत्रण में। असशक्त भारतीय माओवादी वर्ग शत्रु समाप्त करऽ के नाम में क्रूर हत्या के श्रृंखला बंद करऽ लागल। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होते। समाचार के संपूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताहि के जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।